दूध लिया दूध, ए ललिया के दूध ला लिया। ये हमर दूध खराब खोआ देत। ये दूध लेबै के मोगे बजबो नहीं करै छै। ए दीदी, ये दूध लेबै के तऽ कहू ना। हमर दूध जे बाल बच्चा के देबै, हमरे जकाँ फोफियाए लागल। देखै छियै हमर देह दशा। सुतला सुतला के बाद 1.5 किलो पी लै छियै आ उठऽ से सुत के उठऽ से पहिने 2 किलो पी लै छियै, तऽ एहन देह छै। ए काका, दूध लेबहो? हाँ हाँ, बेचा दूध। लेबहो दूध? बेचा बेचा। नहीं लेबे के मन छौ तऽ सोझ भऽ के बाजा न हो, जतरा नहीं खराब कर नहीं कर। ओ दूध लिया, दूध लिया, दूध। ये ए ला लिया के दूध ला लिया दूध। काका, दूध लेबहो? ललिया। हाँ। बहुत दिन के बाद लगा। हो ललिया, तो बहुत दिन के बाद अपना गांव में एलो, दूध बेचो बेच। हाँ, हमर माय अइतियै, लेकिन किछु दिन से हम अबै छी जे हमरा माय के ठेहुन में दर्द भऽ गेल। एगो बात बुझे छो? की? ललिया के दूध पी पी के एहन हम गबरू जवान भेल छी। ए जेना काका हमर दूधे नहीं पीने छी। काका, हमरे दूध पी के तऽ फोफियाल छी। तोरे दूध पी पी के तऽ हम अखन तक देखै छी 16 साल के लगै छियै ने गे। ए, जुआने के जुआने कहो न। ए तो तऽ छौड़ा जकाँ सुखल जाइ छै, जनै छै, मार के जल आ भात खाइ छै। दूध आ भात तऽ खाइ छी काका। हमर दूध आ अपन मौगी के भात की। हाँ ललिया। देखो काका, अगर दूध सब दिन हम पिए छी, जेना बुझाय एकरा आइए टा हम दूध जेना लै छियै। पहिले हम एक केली भर, आब कनी हमरा बॉडी सड़ी अलग अलग। ए छोरा, झूठ बोल छी। एक पौआ कहियो जे लऽ लेतो हमर दूध तऽ 10 रुपैआ ला आइए हमरा 5 दिन 6 दिन बउआ भैया। अखन ला हौ दूध ओहिमे। बाचल छी की लेबहो? ए केहन बात करै छै? दूध ने पहिले हमरा दूध देखा ने, देखबौ ओकरा उघार, देखबौ पसंद हेतै तब ने लेबौ। गै ललिया, उ नहीं लेतो चल, दूध। देह छुले जाइ छै रे मुँहे के पोता। हाँ, देह छुले जाइ छै। रे, एना केला हाथ गोर चमकाबै छै? मुँह से जतबा बाजऽ के छै बाज। बाप रे बाप रे, क्रीम है एहिमे दूध में। जा देखो भी जा। हौ। आ हो। हाँ। पैसा जेना तू पहिने पहिने हमरा से दूध लैत रह। नहीं बुझली। हमर दूध काका। दूध तऽ दूधे अछि, देखै छौ? बड गढ़ हो। गढ़ गढ़ की पियर गढ़ अछि। हौ। हैं? दूध अकर गड़गड़ है, पानि सनक पातर देखै नहि छौ? ए ऐ हाथ किया लगबै छौ? फाटि जेतै तऽ कथी देबहो तू? फाटि जेतौ कोनो हमरा हाथ में कथी है? नेबो लगाना छियै। कहै छी। हम लोटा नहीं नबै छियौ। हैं? हाँ, तऽ लेबऽ के छै तऽ लेके आब। आ तू बैठ के आबे, हम लोटा लऽ के अबै छियौ। गै ललिया। रे रे, छुए छै रे मोहक बता बेरी बेरी तू। हाँ, हाथ तोड़ के पैर में धरा देबो, पचोरा में घुसेर देबो। रे, हाथ एना नहि चमकबी तऽ नहि हेतौ। हमरा कनि दूध पिया ने दे। देखै छी जा, कते हमरा सुखायल से जाइ बिना छी। पूछने हमरा कहै छी जे हमरा उंगली में नहीं सटैया। अगे तऽ हमरा ई पर एक- पट पट हमरा दू बेर छूने है। सुन न, कथी कहै छी, नहि देह में भीड़। एने बैस। कहली कि देखै छी हम कते सुखायल जाइ छियै, तऽ कोन दूध पिया दैतै तऽ ओ बुढ़बा, ओ मोहक पोता, कतऽ चल गेला? दूध लेबा तऽ लाउ जाउ। गे, नहि ललिया लेतौ के उ। दूध ला, ललिया के दूध ला तऽ लाइन लागल रहै छिलो। उ नहि लेतौ दूध, उ बुढ़वा के हम जानै छियै, लबर चट्टा है। कहिने बचले छी 1-1.5 लीटर दऽ अबै छियै टोला पर, नहि लेतै तऽ हमर दूध नहि लेतै कोइ ललिया के दूध। हँ, घरे लाइन लागल रहै छिलो। हमरा कनि रहम कर न, दया धर्म नहि हो। देखै छी कते लौटल जाइ छै, सुखायल जाइ छै तोरे दूध। लौटल जाइ छै तऽ दूध लऽ जो आ मौगी के कहिए तस्मई बना बना के दूध नीक जकाँ मुँह में देतौ खाए। दह न दे आधा लीटर। पाइ देबै। कहीं हमरा दूध पिया न देगे। रे, हमारा अपने भगवान देले है सोना सन के से हमर बड़ाई करैया। कनि दह न दे हमरा दूध। दूध लेबही? हाँ। पाइ ला। पाइ दह न दे कनि दह अच्छा न दे हमरा। कथी में लेबही? मुँहे में दह न दे हमरा दूध। मुंह में दूध लेबही? हाँ। हमर दूध मुंह में? हाँ, गई। हाँ? तोहर मधौ केहन भेलौ कि तू बाग देले मुंह में ललिया के दूध? मुंह में, हाथ में, बाल में लेबे के छौ तऽ ले। गे, तऽ एना केला बर्तन लऽ के आबे के छौ तऽ ले। ए चौड़ा, तोर बड़ हाथ गोर सनकल हौ। दखन से ही हमर दिमाग चटले है आ एगो गे, दाँत देखै। सात सात पुरखैना जे है, सात पुरखैना। ई बुढ़वा बर्तन लाबे गेला टुनकी वाला, सोमरे मरि गेल, हमरा बैसा देलक। आई छोरा लफुआ जे तोरा हाथ में लफुआ कथी हो हमरा गेल केना तऽ करैया? चमड़ी नोच लेलही। चबरी की तोर करेजा के गुर्दा घींच देबो। बाप रे बा, हमर मुहे के पोता रे। पूरा चमड़ी आ नोच बुढ़वा लेलकै। जहिया तो हमरा धरा गेले, जहिया तो हमरा धरा गेले, जतना हमर बिगड़ले है तहिया तोरा देख लेबो हम। समझ ले हम तऽ जाइए। ए हे हे, हैया हैया हे, की भेल, की भेल? ला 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 ला, हम एलियो लोटा लके। लोटा लके? हाँ, हमरा बाप लग चलि गेल छलै मुँहे के गई कुत्ता। लोटा झाड़ा फिरा गेल छलै तऽ मचबै, ओकरा धोबै तब ने दूध लेबै। दूध आब तऽ हमर लबा दादा नहि दिअ वाला छै। की भऽ गेल? ला लोटा दै छियौ, एहिमे गार दै छियौ, लऽ जो भागो, दूध लेतन ललिया के। ललिया के की भऽ गेलै रे? से आब तू बुझह ने कथी भऽ गेलै। तू किछो कहली गा? हम केला कुछो कहबै? बड़ दूध दूध के छलक, बड़ाइ करै छलक, बड़ नीक दूध है। बाप रे, आइ से बाप जमाना से पिए छलै एकर दूध हम। पानि सनक पातर दूध से नहि देखलक। हाँ, की भेलै? तू की बात की है? हो नहि पूछ काका, माथा खराब हो गेल। एकरा एतबी के गेल लिया, हमरा मुँहे में कनि दूध दऽ ने दे। एना केना तू चौकै छह? मुंह में दूध? हाँ। तोरा लहसुन से तोरा मुंह में दूध देतौ कि लोटा में बाटी में दूध लेके तोरा मुंह में दूध देतौ? हाँ तऽ लोटा बाटी हमरा गाम पर जाय तो अगले कनि मुँह। हम नहीं गेल छलियै लोटा, हम कहाँ कहलियै हमरा मुंह में धऽ दे। बस कहीं कर दूध मेरा मैं कभी के हम चाय पियब आब। चल चल चल, लोटा फेंक देला, लोटा नहीं लेब। हम कहै छी ई ललिया लोटा किया फेंक देलक? ई रे बच्चा मुंह में दूध मंगैया, मुंह में दूध। ई मन जे छड़ा एकरा छेड़ने हेतै कुछ के। सुनिए सुनिए सुनिए, जा कहाँ रहे हैं? वो भी वीडियो देख के चैनल को सब्सक्राइब करके ही जाइए, क्योंकि और भी खट्टा मीठा वीडियो आने वाला है। धन्यवाद।